लेकिन बरियाती जाइके छै ने, बुझै छियै ने, एकटा अपन रहै छै जे बरियातीमे कनि तैयार भऽ कऽ जाउ। चलल जाय। फाइनली इहो हमरा संगे दिल्लीमे बैस कऽ कहै छला नहि करब बियाह। हो भैया, हो अजित भैया, हो। दोसर के नहि दैके छै, दोसर के नहि, ओहीमे ओहीमे दोसर वाला मे नहि। हँ, दूओ टा आबि सकैया। नहीं नहीं, वो नहीं पढ़ब। भैया गलत कहबै सही कहबै, बियाह हेबे करत, ओते टेंशन नहि लैके छै। कहियौ जे कहैके भऽ गेलै। अब तुम्हारे हवाले वतन साथी। कनि विलम्ब छी तऽ नाश्ता ई जे जूस तूस अबै छै तऽ खतम भऽ गेल छै। हम लेटसँ पहुँचलहुँ हेँ। कथी नाश्ता तास्ता बढ़िआँ रहै यौ? हँ हँ। नहीं नहीं, खाओ, स्पेशल अहाँ हाँ। खाओ ना, खाओ ना। एकटा लऽ लिअ। मामा के दे, मामा के दे, खाओ। हे, लऽ जाउ ने, एकटा लऽ ने लिअ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर देख सकै छियै जे हम तैयार छी। तऽ अखन हम जा रहल छी बरियाती लहेरियासरायसँ आगाँ थलवारा, असगरे जायके, कियाकि अजीत भाई छथिन बेनीपट्टीसँ, हुनकर बरियाती जा रहल छी। तऽ देखबै छी जे हम केहन लागै छी तैयार भऽ कऽ, कनि अहाँ सब बतायब। देखियौ तऽ तैयार भऽ गेलहुँ हेँ। एते हम नहि कतहु पहिरै छियै तामझाम, लेकिन बरियाती जायके छै ने, बुझै छियै ने, एकटा अपन रहै छै जे बरियातीमे कनि तैयार भऽ कऽ जाउ। हालाँकि फेसवाश तेसवाश नहि केलहुँ हेँ, खाली कपड़ा जे छै घरमे छलै राखल तऽ पहिर लेलहुँ। जूता खाली एखने कसेलहुँ हेँ आइए बियाह लए, जूता खाली नहबै, पैंट ई सब पुरान अइ। तऽ आब निकलै छी, विदा हैब। असगरे जायके सवारी अपन अइ। खेबै भरि पेट माउस, बड्ड खेबै। अगर पहुँच गेलियै समय पर, बुझिते छियै, तऽ खेबै करकरा कऽ माउस देबै एकदम टाइटमे। चलल जाय। एते दूर जायके छै, ड्राइवो अपने करैके छै, तऽ चलू चलै छी। ओना बहुत बेसी हुनका छलनि हेँ इच्छा, भैयाके कहने रहए 2-3 बेर, आओर हमरो इच्छा रहए हुनकर विवाहमे जायके, तऽ कतबो दूर होइतै जेबे करितियै। आब चलू चलै छी, कियाकि बाँकी बरियाती बहुत देर पहिले निकलि गेलखिन, हम कनि विलम्ब भऽ गेल कियाकि वर्कआउट करैके रहए। राति बेसी भऽ गेलै तऽ पंपो बंद कऽ देबहक। राति बेसी बंद भऽ गेलै तऽ पंप बंद कऽ देबहक। तू सब हमर सबके अपन पंप अइ, ओहो बंद कऽ देबहक। पेट्रोल अहाँके खोलवा कऽ पेट्रोल पंप तहन लेबऽ पड़ै छै। एते सवेरे नहि बंद कयल करक, लगन दिन मे कमी है, लगन में एते सवेरे पंप नहि बंद करियौ। देखो तऽ डीजल ड्राइव भऽ गेल छै ने, पेट्रोल छै ने, पेट्रोल छै। हमर गाड़ी एहि दने निकलतै आ पंप पर नहि एतै, पंप पर से भऽ सकैए की यौ? हम कहलियै अपन पंप होइत एते दिक्कत। हँ, जायके छै लम्बा कनि, बरियातीमे छी हमहूँ, हम तऽ असगरे जाइ छी। हम कनि विशेष लेट कऽ देलियै यऽ, सब चलि गेल छथिन। तऽ की होइ छै जे बेसी राति भऽ गेलै ने, विलम्ब भऽ गेलैए, तऽ पेट्रोलो पम्प खोलबऽ पड़लै, देखबे केलियै। चलू आब आगाँ चलल जाय। अहाँके बरियातिए वाला देखा देखै छियै सब। औसी 0 माइलमे छी हम अखन। बरियातिए वाला गाड़ी सब छै ठाढ़, सब तैयार भऽ कऽ ठाढ़ छै। एयरपोर्ट देखियौ अखन सुन सपट्टा एकदम पूरा, आ पूरा रास्ता खाली हमरा बरियातीके गाड़ी भेटल है, भरि रास्ता खाली बरियातीके गाड़ी। तऽ दरभंगा एयरपोर्ट पहुँच गेलहुँ हेँ। असगरे जा रहल छी तऽ बोरिंग लागि रहल है। आगाँ जाकऽ बहुत लोक भेटता, लेकिन आइ लगन भयंकर है 18 तारीखके। तऽ के सब बरियाती गेलहुँ हेँ 18 तारीखके, कनि कमेंटमे बताउ। तऽ होटल सब सजल छै, या डीजे रथ जकरा कहै छै, हैया इम्हर अहाँके देखियौ पूरा बरियातीके गाड़ी है, सब बरियातीके गाड़ी छै। लगन एकदम टाइट छै आइ, देखै छियै। आब हमरा जायके एतऽसँ शोभन, तऽ या ई दिल्ली मोड़, दरभंगामे दिल्ली मोड़ ई बुझिते हेबै, दरभंगाके जे सब छी, मधुबनीके दिल्ली मोड़ पर छी। किया बरियातीके छै ई सब, देखै छियै बड्ड लगन छै। कहलहुँ हेँ ने, फटक्का सब देखियौ फूटि रहल है। हैया देखियौ, हैया बराती वाला सब फोड़ि रहल छथि फटक्का, देखै छियै। देखियौ हैया देख रहल छियै। अखन हमरा सबके जाके, हम असगरे छी तैं कनि बोर भऽ रहल छी, लेकिन चलू बरियातीमे पहुँचबे करबै। दरभंगा शोभन एतहिसँ अहाँके देखियौ ई मुजफ्फरपुर सीधा जेतै। अगर इम्हर घुमि जेबै तऽ ई एम्स के रोड, जे नया एम्स जे दरभंगामे एखन भेलैए शिलान्यास, ओहीके छै। तऽ हमरो तऽ एही काज जायके अखन। ई एम्स के रास्ता है, ई शोभन भऽ गेल जगह। तऽ आब शोभनसँ जायके छै उम्हर। चारि आदमी अगर संगे रहितथि तऽ खूब मोन लगितै गप मारैमे जायमे, नहि अहूँ सबके व्लॉगमे मोन लगितै, लेकिन असगरे छी तऽ। लेकिन बरियातीमे जाकऽ ओतऽ तऽ बुझियौ जे जान पहचान बना गप मारबे करबै। तऽ चलू आब ओतहि चलै छी। रास्ता अहाँके एम्स के तरफ जा रहल अइ, एम्से के तरफ हम जा रहल छी। हमरा बुझल नहि अइ कतऽ भेलैए शिलान्यास, कियाकि हम नहि आयल रही, लेकिन एहि रोडमे छै से बुझल अइ। तऽ चलू अगर देखा गेल तऽ, कियाकि रोड देखियौ एते बढ़िआँ एहि दुआरे भेलैए, हम सच बतबै छी, नेताजी सब आयल रहथिन ने, तऽ रोड एकदम बढ़िआँसँ बनायल गेलै। चौक एतऽ 2 आदमी हेता जिनका हमरा संग करैके। दूर एलहुँ हेँ आ ताहिमे बौआ गेलहुँ, मतलब लोकेशनके बतबै छी। आब अनकर घर सब देख कऽ आस करै छी कखनो तऽ पहुँचबे करबै, परिछनके बाद पहुँचिए या सिन्दूरदानके बाद पहुँचिए। कतहु बियाह करब एहन एहन जगह सब पर नहि करब जे एहन रोडसँ जाय पड़े। एहिमे खाना बादमे खायब, पहिले ड्राइविंग स्किल देखबऽ पड़ै छै जे गाड़ी बचा बचा कऽ निकालू। वएह देखियौ सामनेसँ गाड़ी आबि गेलै, बस जाम भऽ गेलै, जाम भऽ गेलै। हुए देखियौ ने रोड पहिले, आब पीछा आगा तऽ छोड़ू ने, हम अपन सोचै छी हम कतऽ निकालब। जाति अहाँके एहन है जे खायसँ पहिले नाइट वॉक करबा रहल पहुँचलहुँ है नहि एखन। रास्ता तऽ ठीक छै, गाड़ी घुसा देबाक चाही। गाड़ी भेटल कमसँ कम, गाड़ी सब आयल तऽ छै। घर सब ओना ओल्ड मॉडल है यौ, पुरने जमाना वाला घर सब है। हैया पंडाल के एंट्री है बुझाइए। उम्मीद है जे पहुँच गेलहुँ ने यौ। बॉल सब देखा रहल है जगमगाइत। इएह पंडाल छै की? चलू पहुँच गेलहुँ, नहि तऽ हमरा जेना भूखले नहि जाइ। 70 किलोमीटर आबि कऽ, 60 किलोमीटर। अजी है तऽ स्मार्ट लगै छै भैया, मजाक करब। फाइनली इहो हमरा संगे दिल्ली में बैस के कहै छला नहि करब बियाह, हिनकर भग कर मजबूरी केना। कनि विलम्ब छी तऽ नाश्ता ई जे जूस तूस अबै छै तऽ खतम भऽ गेल छै। हम लेटसँ पहुँचलहुँ हेँ। कथी नाश्ता तास्ता बढ़िआँ रहै यौ? ओना अहाँसँ पहिले अपन नाम आइ देखियौ, अजुका मौसक पार्टनर इएह सब छथि, कियाकि हम असगरे एलहुँ हेँ गाड़ीमे देखबैके लिए। आब कते तक सकता से नहि जानि। नहि तू तऽ नहि सकबह, तू नहि सकब। हमर गाम बिसरि रहल छी अहाँ। कोन गाँव छै? दामोदरपुर छै। अच्छा ठीक छै, जाय कालमे हम अहाँके नाम बिसरा देब, हाँ याद राख। ओहो देखल जेतै। हेलीकॉप्टर देखै छियै, सब लड़का के तऽ चैन नहि रहऽ दै छै, फोटो पर फोटो, फोटो पर फोटो। भैया सब देखियौ, भैया सब ब्लेजर कसा के एला है। हाँ ब्लेजर कसेने छथि, ऊपर नीचा एकरा। अहाँ कतऽ से एलियै? अहूँके तऽ कोटे पेंट हैं। बेनीपट्टी सर सब बुझल है, हमर मित्र छथि ओहिठामका, माउस खाय ओतौ हम जाइत रहै छी। नाश्ता डिब्बा शॉर्ट कऽ गेल बौआ, हमरा हमरे टा नहि भेलै, हम लेटसँ एलहुँ हेँ आ माउसमे एखन विलम्ब छ, ताहि दुआरे। तऽ कॉफी कहाँ छै एहिमे? आब देथिन। अथी वाला छै। अरे जे जे भेटल है, जे भेटल से ठीक छै। है तैयो तऽ ठीके छै। हाँ अब दूसरे ला अहाँ किछो के दूसि सकै छियै। हाँ बम नहि नहि खाउ अहाँ, स्पेशल अहाँके हाँ। बनायल। खाउ ना, खाउ। एकटा लऽ लिअ। मामाके दियौ, मामाके दियौ, खाउ। हे लजाउ ने, एकटा लऽ ने लिअ, वजन नहि बढ़त ऐसा। ए बहुत बढ़ि गेल छै अहाँ। कते? अखन 76 बढ़ि। 98। पंडाल यहाँ के आब नया डिजाइन के बनऽ लगलै है। सब रंग के साड़ी जेना नहि जोड़ै छै तेना बनेने रहै छै। देखै छियै कते तरीका के छै। कोनो कोनो सिनेमा में अहाँके लहंगो एहने रहै छै। हैं? रवि किशन के सिनेमा में ठीक। अखन पूरब झा बढ़िया हिलेने है भोजपुरी के, गनगनेने जे ने भोजपुरी के, नीक लागे, खुशी होइया हमरा देख। चश्मा नहियो खोलबहक तऽ लोक एक बेर पहिर लक। चश्मा में बहुत दिक्कत होइया। पहिरक तऽ पहिरक तऽ एक बेर। माथा दुखाइया। लोक के खोलि कऽ दुखाइ छै, तोरा पहिर कऽ दुखाइ छ? नया नया लागल है यौ। कहिया कसेलक? 10-12 दिन पहिले। हम खोलि लक। आब पहिर कऽ कोइ जे खोलि ले। सबके अहाँके कते आदमी के पेट हेतै जरल, दिने से हैत माउस खाय लए आयल। बात के जवाब दिअ, ई हल्दी वाला कपड़ा बियाह दिन किया पहिरने छियै? मालिक, हम सब जे बरियाती जाइ छियै ने तऽ देखबै लए नहि, की कहू, जे मोन भेल से पहिर लेलहुँ। नहि अहाँ एना नहि कहियौ, कहियो लड़का के छोट भाईजी परेशान छी, नहाय के फुर्सत नहि भेलै, कपड़ा नहि बदललहुँ हेँ। बात तऽ सच्चाइ छै। हाँ ओ होइते छै। हम पहिले से परेशान छी। बहुत परेशान छी ने? 15 दिन पहिले से। मतलब बियाह हुनकर भेलनि, परेशान अहाँ छी? बेसी परेशान, 80% परेशान हम छी। देखियौ ई अहाँके अपने से अपने क्रेडिट लऽ रहल छथि, हालांकि कोनो बात गाँव के लेलखिन भाई, लेकिन अहाँ स्मार्ट लागि रहल छी। अरे मालिक, ऊपर वाला के कृपा छै। हो भैया हो, अजित भैया हो, हो दियो, हो हो हो। है तऽ ओना हो नहि पेते, हाइट कम छै। हाँ हाँ तहिना। हाँ भैया दोसर के नहि दैके छै, दोसर के नहि, ओहीमे ओहीमे, दोसर वाला मे नहि। हाँ दूओ टा आबि सकैया ना। आब भऽ गेलै, आब खत्मो करू आब। पहिले ठीक रहै, कैमरा रहै छलै तऽ रील भरि जाइ छलै। आब मोबाइलमे काल्हि भोरे डिलीटे करतै सबटा, लेकिन आइ हम छोड़बै नहि। आइ शेरवानी किया नहि पहिरलियै से कहू? भाई, मिथिला के पेट मैथिल छियै। हँ, देखियौ भैया, ई अइ असली वेशभूषा परिवेश। आ जबकि जबकि नाम फोर्स रहे। हँ, इम्हरसँ कहलियै, लेकिन धोतिए कुर्ता पहिर कऽ जायब। एकटा हाई लेवल के अथी भेलै, कंट्रोवर्सी। कंट्रोवर्सी, लेकिन कल जितलहुँ अहीं। देखियौ देखियौ भैया। अरे फेंका दियौ ने, फेंका दियौ, फेंका दियौ, कोनो दिक्कत नहि, फेंक लिअ। लेकिन अहाँके देखियौ, पाग दोपटा सबटा दऽ कएलखिन हँ। अवस्थाके दोष छै सब। हँ, ज्यादा छोड़ा मोड़ा फटला जींस किनने हेतै, भैया पाग किनलखिन, अंतर नहि छै। देखियौ भाईजी। हम देखै छी तऽ हमरा तामस उठैया। देखियौ भैया, ई कहलखिन जे मंगल भऽ गेलैया, ताहि दुआरे मिठाइए पर फोकस केने छथिन। ए, हुनका दियौ ने बेसी। खाने हो, ए खाने, तैं देह नहि बनै छै। खाने